की चाची, वोट सब साल गिरबै छियै? गिरबै छियै ने, हँ। विकास होइ छै कि होइ नहि? छै कि नहि, हँ। किनका वोट छै। देबै एहि बेर? केकरा देबै? हाथ छाप पर कि तीर छाप पर? जेबै तब ने। जेबै अखन तब। झूठ बाजि आ तखन बदनाम भऽ जाइए। जखन जे बात हेतै ने, मन डोलतै, वोट हेबे करतै। तेजस्वी यादव कहलखिन हन जे जीतब तऽ माय बहिन योजना चालू हेतै, हर महिला के 2500 हेबे रुपया देल हेबे जेतै, करतै, हेबे करतै। सरकारी नौकरी हर घर में देल जेतै। कहाँ दे सरकार? तऽ हेबे ईटा बाल तऽ उभै छै। नौकरी देलकै कई आदमी के? तऽ एखन कहि रहल छै नहि चुनाव में करै जीतत तऽ छथिन। 25 30 हजार जीविका दीदी के कऽ दे सैलरी। नहि दै छथिन, झूठो के। उ ओनाहिते कहि के चलि जाय, 5 साल के बाद देखाइ पड़ै छथिन? 5 कोनो साल के नेता? बाद नहि देखाइ कोइ पड़ै। नेता देखाइ? अखनी किया दौड़े छथिन? एहिसँ पहिले ककरो दुख दर्द देखलखिन? नहि देखलखिन, तऽ किया देतै? अपना मर्जी है, जेकरा मन हेतै देतै। विकास भेलै हन अहाँ गाँव में? हमरा गाँव में तऽ होइ है, रोडो रास्ता सब कुछ बढ़िया है, लाइट के सुविधा छै। तऽ किनका वोट देबै एहि बेर? आब जे जे उनका देबै, जे काम करथिन उनका देबै, और किया देबै? जे काम करथिन तिनका देबै। देखबै जकर काम के, के सब वादा करके चाहे छथिन, आबे नहि छथिन। कोई दौड़ा के एलखिन हन कहियो? आ अखनी जेथिन, फिर अगले 5 साल में एथिन, तब तऽ किया किया देबै किनको अपन? जातै खुशी से आ खुशी कऽ दे तब ने, खुश पर के नचला पर ने घोघ। तऽ कहि रहल छै तेजस्वी यादव एहि बेर खुश कऽ देबै सबके। करतै ने तऽ हमहूँ आर खुश कऽ देबै। खुश कऽ देबै। कऽ देबै, हँ, कऽ देबै खुद तऽ कऽ देबै। जरा से भलाई होइए, बुरा पिलसिम दे से करबे करतै। बढ़ौलकै तऽ करतै ने। कोइ रहो, सियारो बेटा रहो, समाज रहो, हमही रही, 10 टका दै है से भूखल नहि रहै, खाय मुँह चिरने ताहर दै तऽ देबे करै। की नाम भेलै चाची अहाँके? केकर? हमरा ना राम सखी दे। राम सखी देवी। देख सकै छियै, राम सखी देवी छथिन और कहि नहि रहल छथिन किनका वोट देथिन, लेकिन मन बना नेने छथिन मन बनेने जे छी। जे विकास करतै तकरा वोट तकरे देबै। देबै, तकरा वोट दऽ के छोड़बै। तकरे वोट दऽ के आ छोड़बै। मनो मे रखने छियै, ई भलाई कऽ रहलै हन। लागि रहल जे यऽ 400 रुपैआ दै छलै आ 1100 दै है तऽ जरूर लोक के लागू रहतै। आइ से जे खुश भऽ जेतै, हुन जीत जेथिन तऽ आओर लागू करतै। लागू करतै। एते बात तऽ है लोक के मन मे, नहि कहूँ ने रहै। चलू, तऽ एखन लगातार हम जे छै क्षेत्र में छी और मतदाता सबसँ बात कऽ कऽ अपने के सुनबाबै छी और आउ, किछु मतदाता छथि, हुनको से बात करबाबै छी।